अपन समाचार में स्वागत है। शुरू में हेडलाइंस। हट में अपहरण में पड़ल एक बालक के गोली मार हत्या, हत्या में संलग्न रहल आशंका में 5 गोटे पकड़ायल। धनुषाक वीरेंद्र बाजार में प्रेशर कुकर बम भेटल, सेना से निष्क्रिय कयल गेल। प्रदेश 2 आर्थिक वर्ष 2075-76 के नीति तथा कार्यक्रम सर्वसम्मत से पारित। जनकपुरक सब पोखरि कातक अतिक्रमण हटाकर मात्र सौंदर्यीकरण कर उपमहानगरपालिका के क्लब सबसे सचेत कराओल गेल। आ 33 किलो सोन तस्करी में पकड़ायल गोरे सहित 3 गोटे के काठमांडू आनल गेल, संपत्ति शुद्धिकरण पर अनुसंधान शुरू। अब समाचार विस्तार से। रौथट के कठरिया नगरपालिका वार्ड नंबर 9 से बीतल शनि के राति अपहरण में पड़ल 13 वर्षीय बालक युवराज शाह के गोली मारि कऽ हत्या भेल अछि। कठरिया 9 डुमरिया टोलक चिकित्सक दिलीप शाहक बेटा युवराज शनिक राति घर में सुति रहल अवस्था में बेपत्ता भेल छल। परिवार के सदस्य सब संगे सुतल युवराज के अज्ञात समूह बिछाने से लऽ गेल छल। कटहरिया नगरपालिका से 15 किलोमीटर दूर गढ़ीमाई नगरपालिका 5 के बागमती नदी कात में आइ भिनसर बालकक शव भेटल प्रहरी जनौलक अछि। बालक अपहरण में पड़ला बाद अपहरणकारी बालक के बाबू दिलीप शाहक मोबाइल में फोन कऽ 1 करोड़ रुपया फिरौती मांग केने छल। अपहरणकारी 1 करोड़ रुपया मंगने काल्हि भेने बालक सब भेटल अछि। बालक हरायल खबर मिलला लागले खोज तलाश में जुटल प्रहरी के आइ भिनसर युवराज के शव भेटल अछि। बालक के कनपट्टी में गोली प्रहार कऽ हत्या कयल गेल अवस्था में शव भेटल प्रहरी जनौलक अछि। घटना में संलग्न भेल आशंका में प्रहरी 5 गोटे के नियंत्रण में लेने अछि। पकड़ायल सब वृंदावन नगरपालिकाक विनोद कुमार पटेल, रवि कुमार पटेल, कठरिया 9 डुमरियाक प्रवीण राय यादव, शक्ति राय यादव आ सुनील कुमार यादव रहल अछि। अत्यधिक गर्मी से महोत्तरीक गौशाला नगरपालिका 8 बेलगाछी में एक महिलाक मृत्यु भेल अछि। मृत्यु होबला में गौशाला नगरपालिका 8 बेलगाछीक करीब 35 वर्षक शिकिल देवी सदा रहल इलाका प्रहरी कार्यालय गौशालाक प्रहरी निरीक्षक भोला भट्ट जनौलनि अछि। मृतक के 5 संतान अछि। छोट बेटा 6 महीनाक अछि। गर्मी से शिकिल देवीक साउस 55 वर्षीय सुनेर देवी आ हुनक पड़ोसी 25 वर्षीय किशुन देवी सदा सेहो बेहोश भेल अछि। धनुषाक वीरेंद्र बाजार में बम भेटल अछि। गणेशमान चारनाथ नगरपालिका अंतर्गत वीरेंद्र बाजार स्थित राम जानकी मंदिर विपरीत दिशा में रहल पोखरि के कात में प्रेशर कुकर बम भेटल अछि। बम नेपाली सेनाक बम डिस्पोजल टोली निष्क्रिय केने छल। काठमांडूक शंखमूल स्थित यूएन पार्क में गुंडा अशोक लामा ऊपर प्रहरी गोली प्रहार केलक अछि। मोस्ट वांटेड सूची में रहल गुंडा लामा के पकड़ाबाक क्रम में प्रहरी आई यूएन पार्क समीप गोली प्रहार केने अछि। प्रहरी गोली से पैर में चोट लागल लामा के वीर अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। प्रहरी लामा संग संगे एकटा पिस्तौल आ 2 राउंड गोली सेहो बरामद केने अछि। गुंडा नाई के लामा प्रहरी में जान मारऽवला उद्योग आ सार्वजनिक अपराध मुद्दा में प्रहरीक खोजी में छल। ओकरा ऊपर ललितपुर के सादो बाटो सहित क्षेत्र में व्यवसायी सबके धमकी द अवैध रकम वसूली करैत आयल निवेदन एला बाद प्रहरी निगरानी बढ़ौने छल। लामा काभरेली समूहक दावा लामाक सहयोगी सेहो रहल प्रहरीक दावी अछि। प्रदेश नंबर 2 के सरकार प्रदेश सभा में प्रस्तुत केने अगिला आर्थिक वर्ष 2075-76 के वार्षिक नीति तथा कार्यक्रम सर्वसम्मत से पारित भेल अछि। आइ भिनसर बैसल बैसार में नीति तथा कार्यक्रम में संशोधन दर्ता करौने सब प्रदेश सभा सदस्य सब अपन अपन संशोधन फिर्ता लेला बाद नीति तथा कार्यक्रम सर्वसम्मत से पारित भेल सभामुख सरोज कुमार यादव घोषणा केने छलथि। धन्यवाद सुनिएन तथा प्रदेश सरकारको आर्थिक वर्ष 2076 सालको नीति तथा कार्यक्रम प्रदेशसभा सदस्य सब शिवचंद्र चौधरी, बच्चा यादव, लगनलाल चौधरी, रामचंद्र मंडल आ सुंदर बहादुर विश्वकर्मा संशोधन प्रस्ताव फिर्ता लेने छल। दफावार परामर्श के क्रम में संसद सब उठाओल गेल प्रश्न सब जवाब दैत मुख्यमंत्री लालबाबू राउत सभक भावना समेटबाक प्रतिबद्धता केने छल। कुरालाई मैले चाहिँ यसमा यहाँको त्यो भनाइलाई यो नीति तथा कार्यक्रमको समीपमा लगेर हेर्दाखेरि पक्कै पनि धेरै जसो नीति तथा कार्यक्रमहरू यो धेरै जसो विचार यो नीति तथा कार्यक्रममा समेट्नुपर्ने आवश्यक। नेपाली कांग्रेस नीति तथा कार्यक्रम के छूटल राजर्षि जनक विश्वविद्यालय के स्थापना आ विकास के सेहो नीति तथा कार्यक्रम में समेटल जेबाक मुख्यमंत्री राउत प्रतिबद्धता जनौला बाद कांग्रेस समर्थन केने छल। कांग्रेसक संसदीय दलक नेता रामसरोज यादव आइ धारणा रखैत नीति तथा कार्यक्रम एकदमे महत्वाकांक्षी भेलो पर कार्यान्वयन के आधार तय नहीं भेल बतौलनि। अनि यति महत्वाकांक्षी बजेट कसरी तपाईँको लागु हुन्छ? त्यसैले मैले भनेको यो बजेटमा यो पनि छैन। अल्पकालीन या सुरुमा अल्पकालीन योजना कुन होला, कसरी सुरु गर्ने? नीति तथा कार्यक्रम पारित भेलाक बाद आइए प्रदेश सरकारक मुख्यमंत्री आ मंत्री तथा पदाधिकारी सब पारिश्रमिक तथा सेवा सुविधाक लेल बनल दूटा विधेयक सर्वसम्मत से पारित भेल अछि। जनकपुरधाम उपमहानगरपालिका में सड़क विस्तार के काज चलि रहल अछि। विभिन्न स्थान में सड़क में पड़ल घर सब तोड़ल गेल अछि, मुदा किछु स्थान में विवाद देखल गेल अछि। ओहने विवाद वार्ड नंबर 8 आ 13 के सीमाना में सेहो देखल गेल अछि। पुनरावेदन अदालत के फैसला आ उपमहानगरपालिकाक निर्णय में एकरूपता नहीं देखल गेला से एहि क्षेत्र में विवाद देखल गेल अछि। ध्रुव यादव के एक रिपोर्ट। जनकपुर में अखन सड़क विस्तारक काज चलि रहल छै। सड़क अतिक्रमण केने घर सब धमाधम टूटि रहल छै। एहिमे स्थानीयवासी सेहो सहयोग कऽ रहल छै। विकास निर्माणक काज में अवरोध नहीं क सड़क विस्तारक काज में सब सहयोग कऽ रहल छै, मुदा किछु स्थान में विवाद सेहो देखल जा रहल छै। एहने विवाद में से एक छै वड़ा नंबर 13 आ 8 में रहल परिक्रमा सड़क के विवाद। सड़क के नापी नक्शा के विषय में पुनरावेदन अदालत के फैसला आ उपमहानगरपालिका के निर्णय में एकरूपता नहीं देखल गेला से एहि क्षेत्र में विवाद खड़ा भेल छै। की छैक विवाद? ई दृश्य छै परिक्रमा सड़क वड़ा नंबर 13 आ 8 में पड़े वाला पिरारी पछियारी टोलक। अतः दू श्याम नामक व्यक्ति बीच विवाद देखल गेल छै। एक गोटे के नाम छै श्याम सुंदर शाह आ दोसर के नाम छै श्याम शाह। वड़ा नंबर 8 श्याम सुंदर शाह वड़ा नंबर 13 के श्याम शाह बीच सड़क विस्तारक विषय में विवाद देखल गेल छै। खास में वड़ा नंबर 8 श्याम सुंदरक घरक किछु भाग सड़क में पड़लो पर नहीं तोड़ रहल वड़ा नंबर 13 के श्याम शाहक आरोप अछि। अंतिम फैसला होते 9वां दिन 8वां दिन तक नपा गेलै, 200 400 आदमी के मतलब बीच में हेला उला भऽ गेलै। तकर बाद में आइ जे होते से अंतिम निर्णय होते कहि के तऽ मतलब एहिमे लिखितमे होइके चाही। आ तकर बाद में दुनू पक्ष से वादी और विवादी के तरफ से एक अमीन राखल जाए और एकटा नापी से और एकटा नगरपालिका से। तो अमीन तो अल 10 चोटी 15 चोटी आ गेल है, लेकिन मतलब ओहि हिसाब से उतना भेलै प्रमाण के साथ। और मतलब ओहू दिना जे जेना सब दिन पड़ै छै, कहुआ 90 सेंटीमीटर, कहुआ मतलब 100 से कहुआ 7 फीट 8 फीट मतलब है ना, ताहि हिसाब से मतलब पड़ि गेलै। तऽ सब गाँव समाज ओकरा पूछल गेलै कि की मतलब वार्ड अध्यक्ष सुरनारायण सेहो पूछलकै 13 नंबर के हमरा सबके, कहलकै की आब मतलब कहल जाय आब अपने पड़ि गेलै अपने के बात से मतलब जेना अथी आब तऽ तोड़ऽ पड़लै। तऽ कहलकै ठीक छै, हमसब व्यापारी छी, मतलब होली हमरा करऽ दिअ, होली बड़का हिन्दूके लागि बड़का पर्व छै कहिके है ना, तऽ ओ मतलब वही होलीके कमाइ दिअ। तकर बादमे 18 गते होली रहै कि 19 गते है ना, 20 गते हम तोड़बे करबे कहिके से पूरा जवान देलकै, मतलब 200 300 जना के बीचमे है ना। तकर बादमे हमसब पैरा देखते रहि गेली कि आब तोड़ते 20 गते गेलै 21 गते गेलै, लेकिन कोनो अथी नहि भेलै। विवाद समाधानक लेल बहुत प्रयास भेल। अतः 10 बेर अमीन आयल, इंजीनियर आयल आ 15 से बेसी बेर स्थानीय के रोहबर में बैसार बैसल, मुदा विवाद मिल नहीं सकल छै। बेर बेरक प्रयास बादो श्याम सुंदर घर नहीं तोड़ला बाद श्याम शाह अदालत पहुंचल। पुनरावेदन अदालत सेहो श्याम शाह के पक्ष में फैसला केलक। अर्थात श्याम सुंदर के घरक किछु भाग सड़क में पड़ि रहल फैसला अदालत से कयल गेल, मुदा श्याम सुंदर अदालत के फैसला समेत नहीं मान रहल श्याम शाहक आरोप अछि। ओहि टाइम में उपमेयर जी ल अमीन साहब भी बैठल रहे, नहीं बैठल रहे तेहन बात नहीं, उपमेयर जी ओकरा बोले नहीं रहे, कि की केना है कहि के मतलब कहल जाए। तो उपमेयर जी वही कहलकै कि नहीं परी है कहि के उ मकाम पर ही मतलब 2.5 फीट 2 फीट मतलब से उतर जाए आ एम्हर जे जना है सब जे सब दिन गेलै ताहि हिसाब से मतलब जाए, ओकरा मुँहा मुँही मतलब वही लए कहलकै। तकर बादमे मतलब कुछ बात मतलब ओहिमे देखली कुछ राजनीति लागि गेलै, मतलब ओहिमे फेर ओकर मतलब कहै छै हमरा सबके बैठक नहि भेल, अनेक रंगके बात मतलब हमसब अपना सिद्धांत से काम करब, बात भंगिया गेलै। आब हमसब बुझ नहीं सकली की केना है, है ना। आब बात करी श्याम सुंदरक दावी पर। श्याम सुंदर के बात मानी तो ओ अपना उप महानगरपालिका से चिन्ह लगाओल गेल अनुसार घर पहिने ही तोड़ चुकल दावी कर रहल छथि। जबरदस्ती उ सब ये 52.5 में 8.5 फीट जब पुनरावेदन में जब फैसला है से नहीं तोड़ने है कह के से आने ओकरा मुद्दा उखाड़ देलक। तकर बाद एहि साइड में जे है से आने 52.5 में आने चेप के घर बनेने है से कह के निवेदन देने है। जतेक 2 बाजी 3 बाजी अमीन अलैया त्रिभुवन शाह नगरपालिका के त्रिभुवन शाह उ ढोबा के चल खेल में गलत नापी कलक, वो हमरा सब स्वीकार नहीं भेल। एहि बीच में एकटा बिंदेश्वर महासेठ अमीन आयल रहे कुआ रामपुर में, ओकरो कुटुम्ब कुआ रामपुर में ओकरो घर, दुनू फेर चल खेल में नापी कलक। जे उत्तर से पॉइंट से नापक चाही से नहीं नापि कऽ पछाड़ी से पूर्व से हमरा घर के नाप ला कऽ बीच के केंद्र बिंदु जे सही केंद्र बिंदु है से सही केंद्र बिंदु नहीं कऽ कऽ गलत केंद्र बिंदु के आधार मानि कऽ जे जोगी मंडल के उत्तर साइड में जे घर है ओकर पानी दोसर साइड में बहै छै, न एहि साइड में ओकर खिड़की है न जमीन है। ओ अमीन फारासार कहऽवला भेल जे 3.5 फीट जमीन ओहि बढ़े ही रहे। ओहिके लऽ कऽ हम विपक्षी श्याम सुंदर शाह और हमर पक्ष के लोग प्लस हमर घर 8 नंबर वार्ड में पड़ैए, खुद वार्ड नंबर के वार्ड अध्यक्ष सेहो छलाह, हुनको चित्त नहीं बुझलै, हमरो सबके चित्त नहीं बुझल है ना। हमसब ओहि दिनके नापी नहीं मानली है ना। ओ सब सरासर हमरा सब प्रति अन्याय कर रहल है। हमसब कहै छी सही तथ्य नाप हो पड़तै तऽ हम घर तोड़बै, नहीं पड़तै जबरदस्ती में हम नहीं तोड़बै। एम्हर वडा नंबर 13 के अध्यक्ष शुभ नारायण मंडल विभिन्न समय में कयल गेल नाप नक्शा आ समाज से कयल निर्णय श्याम सुंदर नहीं मानने आरोप लगाबि रहल छथि। 18 गते के होली रहे, 20 गते, 20 गते के बाद हमरा जब जे 21 गते से हाथ लगा लेब, 22 गते से उनका से हम संपर्क कलिए। ये जे प्रतिनिधि भेला 5म आदमी भेला कारणे जे है हमर जे एकटा दायित्व रहे, हमर जे एकटा काम रहे उनका से जे संवाद करके, उनका से जे एकटा तगेदा करके, तो हुनका जे हम फेर भेंट कऽ कहलिए कि अपने जे 20 गते के समय सीमा देली उ समय सीमा समाप्त भऽ गेल, आब जे है से अपने कहिया से हाथ लगबै छियै। तो कहलथिन कि जे है से कोनो इंडियन मिस्त्री सबके हमरा सब ठिका दऽ देने छियै, ओ सब जे है से गाम पर गेल छथि आ ओ सब अबै छै तऽ हमरा सब जे है से हाथ लगा देब। हाथ लगा देलाके बादमे जे है से तकर बाद जे है से हमहूँ विश्वास भऽ गेल, ठीके है अब 2 दिन 1 दिन जे है से डिले भऽ सकैए, किछु बात नहि है, मुदा ओकरा निरंतर जे है से हमसब जे है से करै गेली, मुदा तैयो जे है से ओ कोनो किसिमके बात नहि केलकै, इग्नोर कऽ देलकै बातके। आ ये जे अवस्थामे रहै बादमे जे है से ओ कहऽ लगलै हमरा चित्त नहि बुझल है। आरोपित व्यक्ति वडा नंबर 8 रहला से एहि संबंध में जनकपुर उपमहानगरपालिका वडा नंबर 8 के अध्यक्ष रमेश ठाकुर से सेहो बुझबाक प्रयास कयल गेल, मुदा एहि विषय में ओ किछु नहि बाजऽ चाहलनि। वडा नंबर 8 अध्यक्ष बाजऽ नहि चाहला पर एहि विषय में सचिव से अपन टीवी प्रतिक्रिया लेने छल। जी के पूछलिए जे ओहिठाम जे अपने गेल छलियै तऽ की केना भेलै कहि कऽ, तऽ ओहो वएह जवाब देलखिन जे कि ओहिठाम के जे नापी करै छै तऽ उत्तर साइड के जगह, उत्तर साइड के जगह जे छै से नापी जे केलिए तऽ 3 फीट जगह उत्तर साइडसँ जे छै से ओहिमे जाइ छै, ओ जगह केकर हेतै तऽ ओ जगह अहाँके जे छै से साफ जखने केकरो व्यक्ति विशेषके लाल पुर्जाके जमीनमे जे ऐलानी जगह प्रति जगह ई जे बढ़ि जाइ छै तऽ ओ खुद सार्वजनिक जगह होइ छै, ओ नगरपालिकाके जगह होइ छै। आ ओ जगह जे छै से नगरपालिकाके होइ छै तऽ रोड आओर चौड़ा भए जाइ छै, जे 52 फीट छलियै तऽ ओ अहाँके 55 फीटमे चलि जेतै, ताकि ओहिठाम जे छै से आम पब्लिकके भी सुविधा हेतै। चौबटिया जगह छै, रोडो चौड़ा भेलै आ अपना अपना धऽ कऽ दुनू गोटे रहतै तऽ ओहिठाम कोनो विवादे नहि छै। एहिठाम व्यक्ति विशेषके विवाद नहि भऽ कऽ राजनीतिक विवाद भऽ गेल छै। हुनका सबके टोलके ईर्षा दोषके हमसब देखै छी भऽ गेल छै। नगरपालिका एहिमे कतहु दोषी नहि छै, नगरपालिका तऽ कखनो जाकऽ दुनू गोटेके चेन मारि देलकै, चेन मारि देलकै ओहिपर बना लेतै। समग्र में कहल जाए तो वडा नंबर 13 के श्याम शाह आ स्थानीय सब अदालत के फैसला आ दुनू पक्ष समाजक रोहबर में कयल गेल निर्णय श्याम सुंदर से मानल जेबाक बताबि रहल छै। दोसर दिस वडा नंबर 8 श्याम सुंदर आ स्थानीय सब उपमहानगरपालिका से तोकल गेल अनुसार सड़क के लेल जमीन द चुकला से विवादक कोनो गुंजाइश नहीं रहल दावी क रहल छै। अपन टेलीविजनक लेल कैमरा में धीरज कर्णक संग ध्रुव यादवक रिपोर्ट। धनुषा महोत्तरी आ सिंधुली में पेट्रोलियम पदार्थ के कृत्रिम अभाव के ने कहैत धनुषा प्रहरी 3 जना के पकड़लक अछि। नेपाल आयल निगम धनुषा के महेंद्रनगर डिपो प्रमुख Mohan Kumar Shah, petroleum dealers association Janakpur के अध्यक्ष विष्णुदेव शाह आ पेट्रोलियम ढुआनी सेवा संघ के जनकपुरक अध्यक्ष किशुनदेव शाह के अवरोध आ कृत्रिम अभाव सृजना के आरोप में नियंत्रण में लेने जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनौलक अछि। टैंकर चालक के भत्ता देबय के विषय में पेट्रोलियम डीलर्स एसोसिएशन जनकपुर आ पेट्रोलियम ढुआनी संघ जनकपुर बीच विवाद होइत आयल अवस्था सृजना भेल बावजूदो डिपो प्रमुख सिंडिकेट के सहयोग पुरेने आरोप लागल अछि। पेट्रोलियम पंप व्यवसायी सब टैंकर चालक के ढुआनी बापत दैत आयल 600 रुपया कटौती केला बाद चालक सब ढुआनी सेवाएं बंद करल बतौलक अछि। जे गाड़ी में बिल बनावे बना देब, लेकिन हम सब गेला के बाद हम सब ओहिठाम 2:30 बजे गेल छी, हमरा जस्ट 10 मिनट पहले सारा कर्मचारी के लग ऑफिस लऽ के चलि गेल। शुक्र के ना आउ न, जे गाड़ी में बिल बनावे बना देब, लेकिन हम सब गेला के बाद हम सब ओहिठाम 2:30 बजे गेल छी, हमरा जस्ट 10 मिनट पहले सारा कर्मचारी के लग ऑफिस लऽ के चलि गेल। पेट्रोलियम डीलर्स एसोसिएशन जनकपुरक अध्यक्ष विष्णुदेव शाह आ पेट्रोलियम पदार्थ ढुआनी करऽवला चालक सबके संगठन पेट्रोलियम ढुआनी संघ के अध्यक्ष किशुनदेव शाह साखे दुनू भाय छथि। किछु दिन पहिने भेल सहमति में पेट्रोलियम पदार्थ वितरण ढुआनी में अवरोध नहीं कर आ बिलिंग कर बतेला में अवरोध आ कृत्रिम अभाव सृजना के कहैत ओ सब पकड़ाव पड़ल धनुषा प्रहरी उपरीक्षक गोविंद थपलिया जनौने छथि। धनुषा महेंद्रनगर डिपो से धनुषा महोत्तरी तथा सिंधुली सहित 3 जिला में 2,50,000 लीटर डीजल तथा 1 लाख लीटर पेट्रोल दैनिक रूप में बिक्री वितरण होइत आयल अछि। नेपाल आयल निगम धनुषा के महेंद्रनगर में रहल डिपो से 3 दिन से पेट्रोलियम पदार्थ के बिलिंग नहीं भेल अछि त ढुआनी सेहो नहीं भेल। एहि क्षेत्र में पेट्रोलियम पदार्थ में पूर्ण रूप में अभाव सृजना भेल अछि। पेट्रोलियम पदार्थ के अभाव भेला से उपभोक्ता सब कालाबाजारी 2 गुना मूल्य तीर क पेट्रोलियम पदार्थ किन रहल उपराग द रहल अछि। जनकपुर में पेट्रोलियम पदार्थ के कृत्रिम अभाव सृजना केने आरोप में प्रहरी 2टा पेट्रोल पंप के सीलबंदी सेहो केलक अछि। पंप में पेट्रोल रहितो बिक्री नहीं केला पर उपभोक्ता के दुख देबय के काज भेल कहैत प्रहरी सीलबंदी केलक अछि। जनकपुर के 0 माइल स्थित भी आयल आ बाबा पेट्रोल पंप में प्रहरी छापा मारि सीलबंदी केने छल। जनकपुर धामक युवा क्लब सब नगर भीतर के पोखरि आ सरोवर सबके कात में रहल संपूर्ण अनाधिकृत भौतिक संरचना सब आ पोखरि के सौंदर्यीकरण प्रभावित करऽ वाला संरचना सब हटा कऽ मात्र विकास निर्माण काज कर जनकपुर धाम उपमहानगरपालिका के सचेत कर रहलक अछि। जनकपुरक महावीर युवा कमिटी आ राम युवा कमिटी संयुक्त रूप में विज्ञप्ति जारी करैत जनकपुर धाम प्रदेशक राजधानी बन जा रहला से कोनो राजनीतिक पहुंच के आधार में सौंदर्यीकरण में प्रभाव करऽ वाला काम नहीं कर जनकपुर धामक मेयर लालकिशोर शाह के सचेत करौलक अछि। राम युवा कमिटी के जे पहिलका कार्यालय चलिए हमरा सबके जखनती आदेश होई 12 बजे रात 12 बजे दिन या अभी मेयर साहब के आदेश भाव अहाँ के पोखरी के सौंदर्यीकरण करे के अहाँ अपन डील पर से अथी भवन हटा लिए, हम अभी हटाबे के प्रतिबद्धता सेहो जाहिर कर हम एक काम पर मेयर साहब के ध्यान आकर्षण कर। 2 नंबर प्रदेश को राजधानी को रूप में प्रस्तावित जनकपुर धाम को बृहत विकास र सौंदर्यीकरण को क्रम में सड़क विस्तार लगायत पोखरी ताल तलैया मठ मंदिरहरूको संरक्षण र संवर्धन आवश्यक रहेको हुँदा जनकपुर धामको काया नै फेर्ने हिसाबले निर्माण भइरहेको सडक विस्तार कार्यलाई व्यवस्थित गर्न ऐतिहासिक पोखरीको डिलमा निर्माण गरिएको अनाधिकृत भौतिक संरचना र पोखरीको सौन्दर्यीकरणलाई प्रभावित गर्ने किसिमका ऐतिहासिक महत्वको निर्माण बाहेकका निर्माणहरू यथाशीघ्र हटाई जनकपुर धामको पहिचानको रूपमा रहेको ऐतिहासिक पोखरी संरक्षण संवर्धन एवं सौन्दर्यीकरणतर्फ स्थानीय दुनू युवा कमिटी अपने सभक कमिटी अधीनस्थ रहल पोखरि आ सरोवर सबके कात में रहल ओहन संरचना हटाबऽ समेत अपना सब तैयार रहल स्पष्ट केलक अछि। यद्यपि केकरो संग भेदभाव नहीं होबऽ देबाक ओकर सबक कहब अछि। नगरक विकास आ सौंदर्यीकरण में अपना सब स्थानीय सरकार के साथ में रहल समेत ओ सब बतौलक अछि। दुनू कमिटीक संयुक्त बैसार निर्णय क ध्यानाकर्षण कराबऽ ओ सब मेयर उपमेयर के राम चौक में बजा कऽ अपन अपन निर्णय के जानकारी करौलक अछि। जनकपुरक किछु क्लब राजनीतिक पहुँच के बल में ओहन संरचना हटाबऽ नहीं मानला बाद राम आ महावीरक एहन निर्णय बाहर आयल अछि। जनकपुर धाम वार्ड नंबर 13 स्थित इस्लाम सेवा समाज में चरम विवाद देखल गेल अछि। मुस्लिम समाज के हक हित के लेल गठन कयल गेल इस संस्था के एक अध्यक्ष ऊपर 14 लाख हिनामिना केने आरोप लगायल गेल अछि। तहिना दोसर अध्यक्ष मनोमानी सदस्यता वितरण केने आ हाल गठन कयल गेल वर्तमान तदर्थ समिति के अध्यक्ष पुराना सदस्य के वास्ते नहीं क नया सदस्यता खोलला बाद विवाद बाहर आयल अछि। वर्तमान तदर्थ समिति के उपाध्यक्ष कलाम कवारी के समूह पत्रकार सम्मेलन क समिति के पूर्व अध्यक्ष अलाही कवारी के लाखों रकम हिनामिना केने आरोप लगौलक अछि। रास्ता है ओकर नवीकरण हुआ वही सदस्य में से तदर्थ कमिटी कायम करो सीडीओ या एकरा ऊपर जे गलत काम कर रहा एकर छानबीन कयल जा। आ ई अथी कथी कहै छै अलाही कबारी के जे अपने के जे 13 लाख 14 लाख रुपया हिना बिना संस्था के कहने है ओहिमे अहाँ अथी सीडीओ छानबीन में रखने है सेहो देखियौ। ओकर ऊपर अहाँ सब पत्रकार बंधु के हमसब ई कहब कि अन्याय अन्याय भऽ रहल है समुदाय में तकरा ऊपर कार्रवाई होबक चाही, छानबीन होबक चाही, सत्य तथ्य आबक चाही। हम गलत छी तऽ हमरो कार्रवाई होबक चाही। ताहिके बाद समिति के अध्यक्ष बनल अजीम कवारी समेत मनोमानी सदस्यता वितरण कर रकम हिनामिना केने ओ आरोप लगौलक अछि। जिला प्रशासन पुगल विवाद अदालत तक पहुंचल आ अदालत के आदेश अनुसार जिला प्रशासन उप महानगरपालिका आ वार्ड के रोहबर में गठन भेल वर्तमान तदर्थ समिति के संयोजक अजीज कवारी समेत पुरान सदस्य के व्यवस्था करैत मनोमानी ढंग से अपन व्यक्ति के मात्र सदस्यता वितरण करैत एकलौटी करऽ लागल ओ सब आरोप लगौलक अछि। छापाची जाके करके नया सदस्य के जाके अपने के अथी जे है अथी काटि रहल सदस्यता शुल्क जाके काटि रहल खर्च करके आ के समाज ओकरा ग्रुप में जे 2 4 10 जे है ओकर कोनो मांग के बारे में पैसा के बारे में कोई पुछार नहीं करे, लेकिन हम सब ओहिके खोज पुछार में लागल छी कि सस्ता के पैसा है 10 के पैसा है 10 के पैसा खर्च नहीं होबक चाही और जबरदस्ती खर्च कर रहल है। इम्हर वर्तमान संयोजक कवारी अपन अदालत के आदेश अनुसार कानून सम्मत तरीका से पत्र पत्रिका जिला प्रशासन कार्यालय आ स्थानीय सरकार के जानकारी कराकर सदस्यता खोल कहत कानूने के निर्देश अनुसार समिति के आगा बढ़ौने चाहने बतौने अछि। छलैया पुरनका सदस्य कहियो नहीं छलैया। अजीम कवारी अपना के अध्यक्ष बनलै कि अध्यक्ष साबित भेलै कि हम अध्यक्ष छी, तै आहार में तै 22-23 आदमी के उ जे पुरनका सदस्य बनेने है जे सदस्य बनेने जे सदस्य अहाँके अजीम कवारी के स्वयं जिला प्रशासन कार्यालय के अधिकार सीडीओ साहब के भेला के कारण अजीम कवारी के अवैधानिक घोषणा कऽ कऽ ओहि समिति से खारिज कऽ देने है। ओ पुरान सदस्य सब अवैधानिक रहल कहैत नया सदस्यता वितरण कर निर्वाचन के माध्यम से नया कार्य समिति चयन कयल जायत आ नया किसिम से समिति के आगा बढ़ायल जायत बतौलनि। राजपाक नेता केशव झा सांसद रेशमलाल चौधरी के जेल से रिहा केला पर अपना सब सरकार में जा तैयार रहल बतौलनि अछि। नेता झा पार्टीक सांसद रेशम चौधरी के जेल मुक्त क शपथ खियेबाक व्यवस्था कर सरकार के आग्रह गेल सेहो स्पष्ट कयलनि। आइ काठमांडू में आयोजित साक्षात्कार कार्यक्रम में ओ प्रदेश 2 के सरकार गिरावला खेल में अपन पार्टी नहीं रहल बतौलनि अछि। प्रदेश 2 के सरकार के समर्थन क आगा बढ़ पार्टी के नीति रहल नेता झाक कहब अछि। र अर्को महत्त्वपूर्ण विषय के हो भने हाम्रो कारणले त्यहाँको सरकार हामी छिटै सरकार जान्छौँ जाने। अब त्यो कुराको सरकार हामी सरकारको विरोधी होइन, हामी सरकारमा नजाने पनि भने होइन, तर चाहिँ हाम्रो केही कठिनाइहरू छ त्यो सरकारले हेरिदिनुपर्छ। अब आफ्नै जितेको साथीलाई जेलमा छोडेर सरकारमा जाने स्थिति बन्दैन, त्यसकारण उहाँहरू पनि होइन, त्यसलाई हामी मिलाउँछौँ, शपथ ग्रहण गराउने वातावरण बनाउँछौँ भन्नुभएको छ। र त्यो हुन बित्तिकै मलाई लाग्छ यो बाटो खुल्छ। उत्तर प्रदेशमा राजपा र फोरमकै सरकार रहन्छ। र अर्को महत्त्वपूर्ण विषय के हो भने हाम्रो कारणले त्यहाँको सरकार कुनै पनि परिस्थितिमा गिर्नेवाला छैन। त्यसको लागि हामी आफ्नो चाहिँ टाउकोमा दोष लिने स्थितिमा छैनौँ र हामीले चाहिँ सरकारलाई कुनै पनि अवस्थामा चाहिँ असहयोग गर्दैनौँ। सरकारलाई सहयोग गरेर त्यहाँको सरकारलाई अगाडि बढाउँछौँ। हामी भएपछि पार्टी बनाइसकेपछि सरकारमा जानु प्रदेश 2 में फोरम आ राजपाक सहकार्य में बनल सरकार हटेबाक अवस्था नहीं रहल दाबी सेहो केने अछि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता रामचंद्र पौडेल प्रधानमंत्री ओलीक महत्वाकांक्षा से देश के संकट में पहुंचेबाक दाबी केलनि अछि। नेता पौडेल 2/3 से बेसी सांसद सभक समर्थन ल प्रधानमंत्री ओली लोकतंत्र के संकट में पहुंचाबक खोजने गंभीर आरोप सेहो लगौने छलथि। आई नेवी संघ काठमांडू जिला कार्य समिति से आयोजित कार्यक्रम में ओ प्रधानमंत्री ओलीक महत्वाकांक्षा से देश संकट में पड़ सकैत कहैत ओहिसँ मुक्ति पाबऽ सचेत भऽ कऽ आगा बढ़ सेहो पार्टी के युवा विद्यार्थी संगठन सबके निर्देशन देने छलथि। ओ प्रत्यक्ष कार्यकारी राष्ट्रपति वकालत कऽ कऽ नेकपाक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल संविधान ऊपर खेलवाड़ कयल जेबाक प्रयास भऽ रहल आरोप सेहो लगौने अछि। यो चाहिँ अत्यन्त चाहिँ सन्देहास्पद मैले चाहिँ ठानेको छु र यसले बिस्तारैसित चाहिँ एउटा सामाजिक फाँसीवादतिर नेपाललाई लैजाने यो एउटा चाहिँ चेष्टा यहाँ देखा पर्न थालेका छन्। यदि त्यस्तो किसिमको भयो भने यो मुलुकको लागि भयानक अनिष्ट हुनेछ र मैले त्यही बेला पनि भनेको थिएँ, हेर्नुहोस् है, जोखिम बोल्ने काम नगर्नु होला, जोखिम बोल्ने काम नगर्नु होला, देशलाई अनिष्टतातिर धकेल्ने काम नगर्नु होला भन्ने मेरो निर्णय थियो। त्यसो भएको हुनाले म अहिले पनि भन्न चाहन्छु, जसरी चाहिँ 2/3 चाहिँ आकाङ्क्षा 2/3 4 के अरे 4 1/4 3/4 यो जुन बढिरहेको छ महत्त्वाकाङ्क्षा, यो महत्त्वाकाङ्क्षाले नेता पौडेल सभापति शेरबहादुर देउवाक कारण से पार्टी विपक्ष के हैसियत सेहो गुमाबयवला अवस्था के सामना करऽ पड़ल दावी केलनि। ओ सभापति देउवा पार्टीक नेता कार्यकर्ता के समान दृष्टि से नहीं देख सकने कहैत आक्रोश सेहो व्यक्त केलनि। नेपाली कांग्रेसक युवा नेता गगन थापा संघीय लोकतांत्रिक गणतंत्र पर सबसँ बेसी खतरा प्रधानमंत्री केपी शर्मा ओली से रहल गंभीर आरोप लगौने अछि। नेता थापा ई व्यवस्था के जोगेबाक दायित्व अपन पार्टी के रहल दावी सेहो केलनि। आई काठमांडू में आयोजित नेवी संघ कार्यक्रम में ओ संघीय लोकतांत्रिक गणतंत्र के पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह आ नेत विक्रम चंद्र नेतृत्व नेपाल कम्युनिस्ट पार्टी से खतरा रहल चर्चा भेलो पर सबसँ बेसी खतरा 2/3 बहुमत के नेतृत्व कर सरकार संचालन कर रहल प्रधानमंत्री ओली से रहल दावी केलनि। नेता थापा अमेरिका फिलीपींस लगायत के देश में सेहो निर्वाचित राष्ट्रपतिय से लोकतंत्र ऊपर खतरा रहल विभिन्न अध्ययन अनुसंधान से देखाओल गेल दावी करैत नेपाल में सेहो एकर आशंका रूप में ई बात देखल गेल तर्क सेहो देलनि। मानिसहरू कहिले राजाको बारेमा कुरा गर्छ, म पूर्व राजाको बारेमा टिप्पणी गर्न पनि आवश्यक ठान्दिनँ। नागरिक भएर बस्नुभएको छ, उहाँले आफ्नो स्वतन्त्रता प्रयोग गर्नुभएको छ, मलाई आफ्नो काम स्वतन्त्रता पूर्ण ढङ्गबाट नागरिकले गर्ने सम्पूर्ण अधिकार प्रयोग गर्ने छुट उहाँलाई मिल्छ। खतरा त्यहाँबाट होइन, खतरा यो व्यवस्थाका विरुद्धमा हतियार उठाउने माओवादीको नेता विप्लव जो कुन माओवादी पार्टीसँग आबद्ध हुनुहुन्थ्यो कुनै बेलामा, आजको दिनमा त्यसको बारेमा मैले पार्टीको नेताले बोल्नु होला, समस्याहरू छ कि, तर म खतरा त्यहाँबाट पनि देखिरहेको छैन। त्यो त्यो सरकारले आफूले गर्नुपर्ने व्यवहारलाई टुङ्गो लगाउने विषय। सबभन्दा खतरा यो व्यवस्थालाई कोबाट छ भन्दा यो व्यवस्थाको जिम्मा लिएर जनताबाट सबैभन्दा बढी मत प्राप्त गरेर 2/3 बहुमतका साथमा अहिले नेपालमा सरकार जसले चलाइरहेको छ, व्यवस्थालाई सबभन्दा ठुलो खतरा पनि। र मैले आरोप लगाएको होइन, यो नेपालको मात्र फेनोमेनल होइन। अहिले संयुक्त राज्य अमेरिकामा बहुसङ्ख्यक अमेरिकामा लोकतन्त्र विश्वास गर्ने नागरिकहरूलाई सोध्यो, तिम्रो देशको लोकतन्त्रको अवस्था कस्तो छ भनेर सोध्यो भने कति अनुसन्धान सर्वेहरू भइ नै रहेको छ। सो उनीहरूले भन्छन् मेरो देशको डेमोक्रेसी खतरामा छ। सबभन्दा बढी कोबाट खतरामा छ? निर्वाचित भएको राष्ट्रपतिबाट खतरामा छ। फिलिपिन्समा सोध्यो भने त्यही भन्छ, सबभन्दा बढी कोबाट खतरा छ? निर्वाचित भएको राष्ट्रपतिबाट खतरामा छ। र यो फेनोमेनन संसारभरि देखियो। नेता थापा हार के मानसिकता बोइक कांग्रेस आगा बढ़ नहीं सकल सेहो स्पष्ट केलनि। कांग्रेस नेतृत्व में संविधान जारी भेल आ निर्वाचन संपन्न भेल कहैत आब संघीय लोकतांत्रिक गणतंत्र के संस्थागत क आगा बढ़ेबाक दायित्व सेहो कांग्रेस के रहल थापाक तर्क अछि। सोन तस्करी में संलग्न चूड़ामणि उप्रेती गोरे भुजुङ गुरुङ आ छिरिङ वाग्ले के काठमांडू आनल गेल अछि। मोरंग कारागार आ सुनसरीक भूंका कारागार में रहल ओकरा सबके आइ भिनसर संपत्ति शुद्धिकरण विभाग आवश्यक अनुसंधान के लेल अन्य अछि। संपत्ति शुद्धिकरण विभाग में गोरे, भुजुंग आ वांगेल गैरकानूनी रूप से आर्जन केने संपत्ति विषय में अनुसंधान शुरू कयल गेल अछि। तीनू गोटे अभियुक्त सबके आइए ललितपुरक पुलचोक स्थित विभाग में उपस्थित कराओल गेल अछि। बीतल समय 33 किलो सोन तस्करी में सेहो संलग्न भेल पुष्टि भेलाक बाद ओ सब पकड़ायल अछि। 2069 साल से सोन तस्करी करैत आयल भुजुंग आ छिरिंग वागदेल आ गोरे एकेटा चेन बनाकर सोन तस्करी केने निष्कर्ष निकालैत मोरंग जिला अदालत में मुद्दा दायर कयल गेल छल। एकेटा चेन में सोन तस्करी केलो पर बीतल समय 33 किलो सोन भुजुंग के डिजाइन में छिरिंग आ ओकर चालक फाल्दुंग गुरुंग अनामनगर आसपास से लूटने जांच समितिक अनुसंधान से खुजल अछि। 33 किलो सोन हरेला बाद पूछताछ के क्रम में गोरे अपने साथी सनम साक्य के हत्या के बाद सोन प्रकरण बहराल अछि। संपत्ति अनुसंधान विभाग अनुसंधान के लेल अन्य गोरे संगे 3 गोटे अभियुक्त के विभाग में उपस्थिति करेला बाद केंद्रीय कारागार चलान केने अछि। कृषि भूमि व्यवस्था तथा सहकारी मंत्री चक्रपाणी खनाल बालाजू स्थित आधुनिक डेयरी प्रोडक्ट सुलभ कृषि डेयरी आ डीडीसी दूध उत्पादन केंद्र में छापा मारने अछि। गुणस्तरहीन दूध सहित पदार्थ बिक्री वितरण भ रहल समाचार अयला बाद मंत्री खनाल आइ भिनसर बालाजू स्थित 3टा दूध डेयरी उत्पादन केंद्र के अनुगमन केने छलथि। अनुगमन के क्रम में आधुनिक डेयरी प्रोडक्ट आ सुलभ डेयरी के पाउडर के गोदाम न्यूनतम मापदंड भीतर सेहो नहि रहल मिलला बाद सील कयल गेल अछि। कोनो मापदंड पूरा नहीं केने मिलला बाद दुनू डेयरी के पाउडर गोदाम सील करय पड़ल मंत्री खनाल बतौलनि। तहिना डीडीसी दूध के सेहो गुणस्तर परीक्षण कयल जेबाक आ मापदंड पूरा नहीं केने मिलला पर कड़ा कार्रवाई कयल जेबाक हुनक कहब अछि। ओ तीनू दूध के 30टा सैंपल परीक्षण के लेल लऽ गेल आ ओहिमे गुणस्तर नहीं रहल मिलला पर आवश्यक कार्रवाई प्रक्रिया आगा बढ़ेबाक चेतावनी समेत देलनि। वर्ष अगाडिको 50 वर्ष यो सुरु भएको त अझ 50 वर्ष भन्नुहोस्, 50 वर्ष अगाडिको प्रविधि र अहिले तुलना गर्दा मलाई लाग्छ यो जति मेन्टेन गरे पनि अब यसका पूर्जाहरू समयमा पाइने आदि इत्यादि त्यति देखिँदैन। त्यसकारण अहिले जेनतेन जसरी चलिरहेको छ यसलाई अलि अब्बल बनाउने कोसिस त गर्नुपर्छ, तर धेरै पुरानो छ यो, त्यसकारण यसको बारेमा नि सोच्न चाहिँ पर्छ। र हाम्रा संरचनाहरू पनि सबै जीर्ण भइसकेका र अरू बाँकी कुरा यहाँले देखिसक्नुभयो। एउटा मात्रै कुरा के हो भने हाम्रो चाहे डिडिसी होस् चाहे त्यो अरू प्राइभेट कुनै पनि सेक्टर होस्, जनताको स्वास्थ्यसँग सम्झौता चाहिँ हुँदैन, कसैसँग पनि हुँदैन। र यहाँको ल्याबमा उहाँहरूले टेस्ट गरिरहनु भएको छ र सबै कुरा ठिक छ भन्ने रिपोर्ट छ, तर हामीले यसलाई पुनः चेक पनि गर्छौँ, चेक गर्छौँ र त्यो क्वालिटी आएन भने हामीले बिहान आज सबै स्याम्पलहरू कलेक्सन गरिसकेका छौँ। आज झन्डै मन्त्री खनाल जनताक स्वास्थ्य पर खेलवाड़ करबला संप्रभुता ऐन अंतर्गत कड़ा कार्यवाही कयल जेबाक चेतावनी समेत देलनि। सरकार जनताक स्वास्थ्य पर खेलवाड़ करबला केकरो कार्यवाही दायरा में अनबाक हुनक कहब अछि। वीरगंज महानगरपालिकाक प्रमुख विजय कुमार सरावगी परसौनी बिरताक 20 दलित छात्र के लेल संपूर्ण पढ़ाई खर्च देबाक घोषणा केने अछि। सनराइज सामुदायिक अध्ययन केंद्र परसौनी बिरता आई श्री नेपाल राष्ट्रीय आधारभूत विद्यालय 23 परसौनी में केने कार्यक्रम में मेयर सरावगी 20 दलित छात्राक अभिभावकत्व महानगर से ग्रहण कयल जेबाक घोषणा केने अछि। ओहि क्रम में विद्यालय के सब विद्यार्थी के झोरा वितरण कयल गेल छल। तहिना वार्ड अध्यक्ष अवध किशोर कुशवाहा 3 विद्यार्थी के अभिभावकत्व ग्रहण केने छलथि। कार्यक्रम में सनराइज अध्ययन केंद्र के अध्यक्ष फाजिल अहमद, वार्ड सदस्य लाल बाबू यादव, विद्यालय के प्रधानाध्यापक प्रमोद पाठक लगायत धारणा रखने छलथि। अखाड़ 3 आ 4 गते काठमांडू में अंतर्राष्ट्रीय स्तर के सूचना तथा संचार प्रविधि सम्मेलन आयोजना होबय जा रहल अछि। कंप्यूटर एसोसिएशन नेपाल महासंघ आई काठमांडू में पत्रकार सम्मेलन क अंतर्राष्ट्रीय स्तर के सूचना तथा संचार प्रविधि सम्मेलन अखाड़ 3 आ 4 गते आयोजना करऽ लागल जानकारी करौलक अछि। देशक विभिन्न ठाम में स्मार्ट सिटी बनेबाक सरकारक परिकल्पना के अनुसार आवश्यक सुझाव देबाक उद्देश्य से सूचना आ प्रविधि संबंधी अंतर्राष्ट्रीय सम्मेलन आयोजना करऽ लागल महासंघक महासचिव रंजीत पोदार जानकारी देलनि। विशेषज्ञहरूले पूर्वाधार, डिजिटल इकोनोमी, साइबर सुरक्षा र सेवातर्फ सूचना प्रविधिको प्रयोगको स्थिति, उपलब्धि र भावी योजनाका बारेमा छुट्टा छुट्टै कार्यपत्र प्रस्तुत गर्ने कार्यक्रम रहेको छ। साथै स्मार्ट सोसाइटी, एसडिजी, सूचना प्रविधिको विज्ञ, नेपाल सरकारका प्रतिनिधि, राजनीतिक नेतृत्व, स्थानीय निकायका प्रतिनिधि तथा सम्बन्धित अन्य विज्ञहरूको सहभागितामा समूहगत उच्च स्तरीय छलफल समेत हुनेछ। समूहगत छलफलमा स्थानीय सरकारका प्रतिनिधिहरूको उपस्थिति, स्मार्ट पालिका, स्मार्ट स्थानीय तह निर्माण सम्बन्धी अवधारणा तयार गरी नेपाल सरकार, सञ्चार तथा सूचना प्रविधि मन्त्रालय, अन्य सम्बन्धित निकायहरूको हस्तान्तरण गरिनेछ। साथै शहरी विकास मन्त्रालय अन्तर्गत स्मार्ट सिटीको मास्टर प्लान बनाउने कार्यालय प्रबन्धन गर्ने। 2 दिन धरि चलबला सम्मेलन में चीन, भारत, मलेशिया, सिंगापुर, श्रीलंका, बांग्लादेश, दक्षिण कोरिया, संयुक्त राष्ट्र संघीय विकास कार्यक्रम विषयगत विज्ञ सब सहभागी हत। अर्थमंत्री खतिवड़ा से उद्घाटन कयल जायवला सम्मेलन में स्थानीय प्रदेश सरकार के प्रतिनिधि सबक सेहो सहभागिता रहबाक अपेक्षा कयल गेल अछि। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप आ उत्तर कोरियाली नेता किम जोंग उन बीच के शिखर वार्ता के लेल सिंगापुर सरकार 20 मिलियन सिंगापुरी डॉलर खर्च करत, जाहि अनुसार नेपाली रुपैया 1 अरब 60 करोड़ से बेसी होइत अछि। सिंगापुर के प्रधानमंत्री ली शियन लुंग अंतर्राष्ट्रीय सुरक्षा प्रयास के लेल ई रकम खर्च करब उचित रहल प्रतिक्रिया देने अछि। ली शिखर वार्ता अपन देश के प्रचार करत त एहिके सकारात्मक रूप में लेल जेबाक बतौलनि अछि। एकर आधा रकम सुरक्षा व्यवस्था में खर्च हेबाक बताओल गेल अछि। शिखर वार्ता के लेल अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप आ उत्तर कोरियाली नेता किम सिंगापुर पहुंच चुकल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर। रौथत में अपहरण में पड़ल एक बालक के गोली मारि हत्या, हत्या में संलग्न रहल आशंका में 5 गोटे पकड़ायल। धनुषाक वीरेंद्र बाजार में प्रेशर कुकर बम भेटल, सेना से निष्क्रिय कयल गेल। प्रदेश 2 के आर्थिक वर्ष 75-76 के नीति तथा कार्यक्रम सर्वसम्मत से पारित। राजर्षि जनक विश्वविद्यालय नीति कार्यक्रम में रखबाक मुख्यमंत्री प्रतिबद्धता। जनकपुरक सब पोखरि कात के अतिक्रमण हटाकर मात्र सौंदर्यीकरण कर उप महानगरपालिका के क्लब सबसँ सचेत कराओल गेल। आ 33 किलो सोन तस्करी में पकड़ायल गोरे सहित 3 गोटे के काठमांडू आनल गेल, संपत्ति शुद्धिकरण अनुसंधान शुरू। बेस त अपन न्यूज एखन लए एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।